कहलहुँ जे हमर बेटी फोन केने छलै हन आओर पूछै छलै जे मम्मी मंगल व्रत कहियासँ शुरू हेतै। ई अगहनमे मंगल व्रत लोक शुरू करै छै आओर तऽ कहियासँ शुरू हेतै। अगहनमे उठाबै छै आओर बैसाख तक जे छै से करै छै। ओना तऽ 12 महीना कते लोक करै छथिन, हमसभ तऽ 12 महीना करै छियै मंगल व्रत। तऽ कहलियै जे कहि दै छियै जे इएह 23 नवम्बर 2025 के जाहि दिन लवान अछि, रवि शनि जाहि दिन पाबनि अछि, ओहिके बादवला जे मंगल पड़तै ओहि दिनसँ लोक हनुमान जीके मंगल व्रत उठेतनि आओर शुरू करतनि। आओर मंगल दिन की छै ने, बजरंग बलीके पाबनिमे, बजरंग बलीके व्रतमे जे छै से माँ सबके देखै छलियै हन ओहि दिन लाले कपड़ा पहिरै छलै हन। लाल कपड़ा, सिन्दूर आओर लाले लाले जे छै से साड़ी कपड़ा पहिर कऽ पूजा पाठ कयल जाइ छनि बजरंग बलीके। ललका फूल चढ़ायल जाइ छनि तऽ आओर बढ़िआँ। आओर प्रसादमे जे छै से बजरंग बलीके गुड़ जरूर चढ़ायल जाइ छनि मंगल व्रत केलासँ ओहि दिन। आओर साँझमे जे छै से प्रसाद, अहाँ पहिने प्रसाद खा लिअ, ओहिके बाद जे छै से पारण करू। आओर मंगल व्रत छै, भरि दिनका व्रत रहै छै, साँझमे लोक पारण कऽ लै छै। शुद्ध खाना जे छै से मंगल व्रतमे खाइ छै। आओर इएह छै बजरंग बलीके अहिना मंगल व्रत शुरू कयल जाइ छै। अठबारे लोक सेहो करै छनि आओर एक महीनामे 2टा लोक सेहो करै छनि, एकटा इजोरिया आओर एकटा अन्हरिया। आओर जिनका एकोटा होइ छनि तऽ एकोटा करै छथिन, आओर जिनका सभटा पार लगै छनि ओ सभटा करै छथिन। आ जे 6 महीना लए करै छथिन ओ मंगल जे छै से अगहनमे शुरू करै छथिन आओर बैसाखमे निस्तारै छथिन। तऽ अहिना होइ छै अपना सबके मिथिलाके मंगल व्रत, लोक अहिना शुरू करै छै। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय। फेर भेटै छी दोसर वीडियोमे।